1915 में ई सरकार, नीतीश कुमार जी के नेतृत्व वाली सरकार तय केलक जे हर घर नल से जल देबै। ई एकटा बहुत महत्वाकांक्षी योजना छलै। तय भेलै कि हर घर नल से जल देबै आ एकर ऐतिहासिक कारण छै। आइ से 25-30 साल पहिने लोक के ई अंदाज नहीं रहे कि धरती के नीचा के पानि अशुद्ध भऽ सकै छै, ओहिसँ आदमी बीमार भऽ सकै, ओ अंदाज नहीं रहे। लोग माने, समाज माने जे दूर रखा जे पानि छै वो पूरी तरह शुद्ध छै। एकटा कहे जे चलता हुआ जे नदी के पानि छै ओ कमला होय, बहता नदी के पानि गंगा होय, या धरती के नीचा के जे पानि छै, ई दुनू एकदम शुद्ध पानि छै, ई मानल जाइत रहे। लेकिन बाद के दिन में वैज्ञानिक रिपोर्ट सब आबऽ लगलै कि नहि, ई गलत छै, पानि अशुद्ध भेल जाइ छै। ओकर बहुत बड़का कारण रहै। पहिल तऽ कारण रहै जे हमसब जे खाद के व्यवस्थित उपयोग करऽ लगलियै, कीटनाशक के उपयोग करऽ लगलियै, सब किछु पर जे उपयोग करऽ लगलियै रंग बिरंग के दवाई के, ओ बहि कऽ नीचा जाय लगलै और पानि में ओ मिलऽ लगलै। एक तऽ ई कारण भेलै। दोसर कारण भेलै कि रंग बिरंग के खनिज पदार्थ धरती के नीचा में छै आ ओ खनिज पदार्थ जे धरती के नीचा में छै, ओ जहन पानि घटऽ लगलै तऽ ओकर मात्रा बढ़ऽ लगलै आ मात्रा बढ़ला के कारणे ओ शरीर लेल बीमारी पैदा करऽ लगलै, एहन एहन बीमारी जे लोग परेशान भऽ गेल। तहन सरकार के ध्यान भेलै जल जांच हेबाक चाही। बिहार में आर्सेनिक छै, पानि में फ्लोराइड छै और एक्सेस आयरन छै। आयरन तऽ किछु रहक चाही जे हमरो ओहिठाम छै, लेकिन एक्सेस आयरन बीमारी के कारण छै। तऽ रंग बिरंग के बीमारी हुअ लगलै। दुनिया में कहावत, भारत में कहल जाइ छै जे बिहार जे छियै ओ दवाई कंपनी के लेल गोल्ड माइंस छियै, ई स्वर्ण भंडार छियै, किया तऽ एहिठाम सब आदमी के पेट के बीमारी रहै छै। बिहार खास कर मिथिलांचल के गांव गांव में भले ही सब्जी के दुकान नहीं हुए, फल के दुकान नहीं हुए, लेकिन कोनो एहन टोल नहीं छै जतऽ दूटा दवाई के दुकान नहीं छै। जो उधारी नहीं लगो तो ओकरा बढ़िया कमाई के साधन छै। दवाई कंपनी welcome छै, दवाई कंपनी सब जे छै भारत भर के, ओकर ध्यान बिहार और उड़ीसा पर रहे छै। यहाँ बहुत बीमारी है, यहाँ के डॉक्टरों को कितना कितना मैनेज करे कि हम करोड़पति हो जाएंगे, क्योंकि जितनी दवाइयां बिहार में और उड़ीसा में बिकती है उतनी देश में कहीं नहीं बिकती। दिल्ली और पंजाब में जाए तहाँ देखबै सौंसे फल के दुकान होइ छै, लेकिन बिहारो में फल के दुकान होइ छै तऽ खाली रामपट्टी बाजार में, गाँव गाँव में दवाई के दुकान जरूर होइ छै। तहन सरकार के ध्यान गेलै आ सरकार तय केलक जे हम 2020 तक सबके नल से जल देबै। नल से जल देबा 2-3 लाख छै। बहुत लोग हमरा कहलक जते रुपया तऽ बर्बादिये छियै। जेना सिर्फ एकटा महिनाथपुर पंचायत में 3 करोड़ 15 लाख लगतै, एहिमे तऽ हर घर के कॉल भऽ जेतै 3 करोड़ रुपया। आ 3 करोड़ कते भारी रुपया भेलै? हमसब जे M L A M L C छी, रामप्रीत जी एम एल ए छथि, हुनका विकास लए 3 करोड़ भेटै छनि। आब पहिने तो रहे 1 करोड़ 1.5 करोड़, लेकिन सिर्फ एक पंचायत में पीएचडी विभाग महिनाथपुर में 3 करोड़ 15 लाख टका खर्च करते, अते भारी धन लोग कहीं गलत छै। अते में तऽ कॉल भऽ जेतै, लेकिन आबे वाला दिन में कॉल के पानि खराब होय वाला छै, खराब भऽ गेल छै बहुत ठमा। तऽ एक ठामसँ जे पानि जेतै, कोनो गड़बड़ी पायल जेतै, तुरंत ओकरा ओकरा एकेठाम शुद्ध कयल जेतै जे पूरा वार्ड में ओ शुद्ध पानी चलि जेतै। तैं एकर व्यवस्था सरकार केलकै जे हमसब संस्थागत रूपसँ जल देबै और सौंसे लेबोरेटरी खोजल गेलै, जल जांच प्रयोगशाला। मधुबनियो में हमर जल जांच प्रयोगशाला है, कलवाहियो में हम खोलो हैं। ई जल जांच प्रयोगशाला अनवरत प्रत्येक महीना 300 सोर्स के जांच करै छै। हर गांव में घुमि घुमि जाइ छै, 300 चापा कल सब पानि लै छै, कल सब पानि लै छै, ओकर जांच करै छै, हमरा वेबसाइट पर डालै छै, पीएचईडी के वेबसाइट पर, जे अकर पानि ठीक है आइ तक, अकर पानि खराब नहि भेलै आइ तक। जहिया खराब हेतै ओकर व्यवस्था शुरू भऽ जेतै। तें ई बहुत भारी योजना छै और एहि दुआरे एहिमे बहुत रुपया खर्च होइ छै। तऽ सरकार एकरा दू भागमे बाँटि देलकै। पूरा बिहारमे 1 करोड़ 14 लाख वार्ड छै, ताहिमे 56 लाख वार्ड के पानि बहुत खराब रहै। कतहु आर्सेनिक रहै, कतहु फ्लोराइड रहै, कतहु एक्सेस आयरन रहै। कहल गेलै जे पीएचईडी विभाग ओकर काज करत आ जकर पानि शुद्ध रहै, ओ करतै मुखिया जी सब। और सौभाग्यसँ या जे कहियो, हमरा सभक पानि शुद्ध मानल जाइए।